नमस्कार, जय जय मिथिला पर समस्त मिथिलावासीके हम स्वागत करै छी। हमर नाम अखिलेश मिश्रा भेल और ई हमर पहिल ब्लॉग यऽ जे गामक ब्लॉग छियै और एहिमे हम गामके बहुत सारा ऐतिहासिक जगहसँ अहाँके परिचित करायब। एखन जे जगह पर छी ई छियै कंदर्पी घाट और कंदर्पी घाट जे छै से बहुत ऐतिहासिक हमर सबके घर भऽ गेल महरी। नहि, हमसब स्टूडेंट छी, ओहिना एखन गाँवके किछु किछु चीज। नमस्कार, और हम एखन नाव पर बैस गेलहुँ हँ आ हमसब नाव पार कऽ रहल छी। जेना अहूँ सबके बच्चामे याद हैत, जहन हमसब बहुत छोट रहियै तऽ हमहूँ सब जे छै से इएह आब ने मतलब रोड बनि गेलैए या पुल बनलै हँ मतलब ओतऽ महरैलके पास, नहि तऽ पहिले जे लोग ओहि साइड जाइ छलखिन तऽ इएह नावके सहारे जाइ छलखिन। आओर बहुत मतलब हमरा सबके तऽ पहिले जहन भैया दूज होइ छलै, ओहि समयमे हमर सबके बहुत सारा रिलेटिव रहै छथि ओहि साइड, तऽ हमसब एहि नावसँ सफर कऽ रहल छलहुँ। ठीक छै, ओहि साइड अहाँके भऽ गेलै ई मेहत भऽ गेलै, मैनाथपुर भऽ गेलै, शंकरपुर भऽ गेलै, ओकर बाद रमखेतारी भऽ गेल। तऽ ज्यादातर बहुत सारा गाँवमे घुमै लए जाइ छलहुँ तऽ इएह अहाँके पार करै छलियै हँ। आओर हिनका एहिसँ किछु परिचित कऽ लियौ, पुछियौ हिनकासँ। अहाँके नाम की भेल? हमर नाम भेल प्रमोद कुमार महतो। कतेक वर्ष अहाँ नाव चला रहल छी? नाव नाव हम अहाँके जे छै से मतलब चला रहल छी, वएह 10-20 सालसँ चला रहल हेबै। अच्छा, 10-20 सालसँ चला रहल छी। हँ हँ। बाबू। अच्छा, तऽ की मतलब केहन की मतलब छै, इनकम बढ़िआँ होइ छै कि नहि? नहि, एहिमे अहाँके की इनकम रहतै बढ़िआँ? तहन तऽ बुझियौ जे ई सब भेलै अहाँके टाइम पास। अच्छा, सेवा। हँ। अच्छा, एकटा बात बतैयौ कि अपना सबके गाँवमे दुर्गा पूजाके भसान तऽ अहीं सब करै छी ने? हँ हँ, होइ छै। कते दिनसँ भसान होइ छै? भसान बहुत दिनसँ होइ छै। अच्छा, मने कखन भसान होइ छै मैयाके? रातिमे? भसान होइ छै रातिमे, सबके गेला बाद। सबके गेला बाद। देख सकै छी आओर ककरो खूबसूरत नजारा कंदर्पी के। बाबा बाबा नमस्कार मिथिला, हम एखन कंदर्पी घाटके दोसर तरफ छी और एतऽ अहाँ देख सकै छियै जे सीन अहाँ देख रहल छियै, जनरली अहाँके ई गाँवमे देखैके भेटत। और जहन हमसब बच्चामे स्कूल जाइ छलियै तऽ एहि तरहक रोड जे छै रस्तामे देखैके भेटै छलै। आ अहाँ देख सकै छियै कि देखियौ इम्हर इहो देखा दियौ अहाँके, ई जे आड़ि छै से आड़ि अहाँके जनरली गाँवेमे देखैके भेटत। और जहन ई आड़ि देखै छियै तऽ हमरा सबके पूरा बचपन याद अबै छै। और ई दृश्य खास कऽ कऽ गाँवमे स्पेशल देखैके भेटै छै और शहरमे अहाँके एते पेड़ पौधा नहि देखत। कोशिश ई रहतै जे देखियौ, आइ काल्हि जनसंख्या ज्यादा बढ़ै छै, जाहिके कारण लोक की करै छथिन, पेड़ पौधाके ज्यादा काटै छथिन। लेकिन जे ई नेचुरल दृश्य छै, जतऽ जखन हमसब एहि दृश्यमे एतऽ अबै छी तऽ मोन काफी खुश भऽ जाइए। तऽ ताहि दुआरे कोशिश इहो रहत जे हमसब एहि पेड़ पौधाके बचाबैके कोशिश करबै। छथि किछु ई सब, जहन हमसब धारके ओहि पार एलहुँ तऽ हिनका सबसँ मुलाकात भेल आ जहन ई सब दतमनिसँ दतमनि मतलब करै छथि अथी बाँससँ, तऽ ई देखिकऽ हमरा अपना बचपनके याद आबि गेल जे हमहूँ सब पहिले बहुत यूज करै छलियै। आ गाँवमे अहाँके दतमनिसँ केनाइ की सब फायदा छै यौ? अहाँके घर कतऽ भेल? हमर घर बनौर भऽ गेल। अच्छा, अहाँके? हमरो बनौरे भऽ गेल। हमरो बनौरे भऽ गेल। अच्छा, बनौर। हे सामने, सामनेमे देखियौ ने, कैमरा सामनेमे यऽ, कनि आगाँसँ लेबै तऽ। की दतमनिसँ की सब फायदा? ब्रशसँ हमसब दतमनि करै छियै, अहाँ ई दतमनिसँ करै छियै, दुनूमे की मजा छै से बताउ। दतमनि भेलै अहाँके नेचुरल चीज। अच्छा। एहिसँ बहुत फायदा है। ब्रश से की छै, मस्कुर घिस जाइ छै, बहुत प्रॉब्लम भऽ जाइ छै, दाँत से खून निकले लगै छै। अच्छा। एहिसँ अहाँके दाँतके सेफ्टी रहै छै, प्राकृतिक चीज भेलै ने, छै मजबूत भऽ रहल छै। मजबूत होइ छै। कनि हिनका सबके लगसँ लियौ ने, ई दतमनि सबके अयबाक चाही ने। सफाइ होइ छै बढ़िआँ से। कहियो आब अपन मन फ्रेश भऽ जाइ छै एहिसँ दाँत। मोन फ्रेश भऽ जाइ छै। नहि, हम देखलहुँ जे दतमनि करैत तऽ अहाँ हमरा अपन बचपन याद आबि गेल। हँ। दतमनि हमहूँ सब धारक कात, जे महरैलके धारक कात अबै छियै तऽ ओतऽ हमहूँ सब अहिना बाँसके तोड़िकऽ करै छलियै हँ पहिले। तऽ एखन अहाँ सबके देखलहुँ तऽ ओ चीज हमरा याद आबि गेल। हमहूँ सब ओनाहिते वार्डके लेल आबै छियै, दौड़ै तौड़ैके लेल। दौड़ैके लेल आबै छियै। डेली आबै छियै। अच्छा। ताहि दुआरे जे छै से। अयौ, बन्दौरमे एक बेर पहिले बाढ़िओ आयल रहै ने? जी जी जी, आयल छलै। अच्छा, तऽ आब एहिबेर छड़ टूटल छलै, ताहिके बाद 2019 मे एगो फलका टूटि गेल बाढ़ि। आब बाढ़ि अहाँके कम भेल। एहिबेर पानि बेसी नहि आयल है? नहि, कम आयल। अच्छा, तऽ अहाँ सब की सब करै छी? खेत पर रहल छी अहाँ? अच्छा, हमरा हिनका हिनका दिस ताकि कऽ बजियौ। हँ, अहाँ धन्यवाद, धन्यवाद सबको, धन्यवाद हमरा तरफसँ धन्यवाद। नमस्कार। तऽ अहाँ सब देख सकै छियै, जहन अहाँ सब बाध अबैत हेबै तऽ बाधमे अपना सबके बाधक जे ई सीन छै, ई कतेक सुन्दर लागि रहल छै से देख सकै छी अहाँ। आओर बाध घुमै लए एलहुँ हँ तऽ एकटा कुकुर भेट गेल आ कुकुरके देख सकै छी अहाँ। तऽ आइ अहाँ सबके पूरा हम बाधके दर्शन करबाबै छी आओर एखन हमसब जा रहल छियै, अहाँ सब वीडियोमे बनल रहू। आओर हमसब एखन जा रहल छियै महंकार बाबाके स्थान, जे बहुत प्रसिद्ध, ओहो प्रसिद्ध जगह छै। तऽ ओहिसँ मतलब गाँवके बहुत सारा आस्था जुड़ल छै। तऽ वीडियोमे अहाँ सब बनल रहू आओर अहाँ सबके हम लऽ जा रहल छी महंकार बाबाके स्थान। मे आबि गेल छी आओर बिचला बाधमे जे छै से अहाँके आइ हमसब बनगदहोके देखायब, जे एतुका मतलब जे किसान सब छथिन हुनका सबसँ पैघ दुश्मन, आओर ओकरो हम खोजि रहल छी आओर अगर बहुत जल्दी भेटता तऽ हुनकर दर्शन जरूर करायब। आओर सङ्गे अहाँ सबसँ दृश्य किछु शेयर करै छी, देख लियौ। एहि सूर्य भगवान जहन उगै छथिन आ ई गाछ वृक्षके दृश्य कते सुन्दर लगै छै, देखियौ। इएह छियै हमर सबके बाध। पूरा खेत अहाँके ओहिना भेटत, कारण जे एतऽ बहुत जे छै से वएह घना जंगलमे देख सकै छियै जे एहि जंगलमे घुसबै रंग बिरंगके जानवर सब देखैके भेटत अहाँके। तऽ आब हम ईसब ई दृश्य बाधमे अन्दर घुसि गेलहुँ हँ आओर देखियौ यो, हम आब अपन मतलब बाधमे छी आ बाधमे देख सकै छियै जहन सूर्यके रोशनी आ जंगलके चारू तरफ जहन ई सूर्यके रोशनी अबै छै तऽ कते सुन्दर दृश्य छै, ओ अहाँ सबके हम देखा रहल छी। ठीक छै, अहाँ सब वीडियोमे बनल रहू आओर हम अहाँके पूरा नेचुरली अहिना आइ मिथिलाञ्चल पूरा घुमायब। ठीक छै, देख लियौ ई दृश्य। जहन बच्चामे हमसब रहियै, ई चीज अहाँके देखैके भेटत हैत। एकरा हमसब गोबर छत्ता कहै छलियै हँ। आओर देखियौ ई गोबर छत्ताके अहाँ सहीसँ छै। नमस्कार। तऽ हम एखन धीरे धीरे पहुँच गेल छी महंकार बाबा स्थान आओर एतऽसँ अहाँके वीडियो क्लियर नहि अबैत हैत आओर हल्का अहाँ देखैत हेबै। इएह छियै, वीडियो बनल रहू, पहुँचै छी जगहपर। तहन हमसब आबि गेल छी एखन अपन ई जेकर जिक्र केने रही, ई छियै अहाँके महंकार बाबा स्थान आओर हमसब महंकार बाबा स्थानमे प्रवेश कऽ चुकल छी। नमस्कार। तऽ हमसब एखन आबि गेल छी महंकार बाबा स्थान आओर ई महंकार बाबा स्थानके मे छियै। यहाँ देख सकै छियै, बहुत सुन्दर जगह, ई पूरा पिछला बाधमे छै। तऽ हमसब प्रवेश कऽ चुकल छी आओर ई छथि हमर महंकार बाबाके स्थान आओर देख सकै छी अहाँ महंकार बाबा। ई ओ जगह छियै जतऽ कि एक बेर अहाँके यज्ञ सेहो भेल छलै महरैलमे बहुत पैघ। ई जगह अहाँ देख सकै छियै। जेना देखियौ ई गाछसँ सब परिचित हैब, एकरा हमसब अरिकञ्चनके गाछ कहै छियै। आ अरिकञ्चनके तीमन तऽ अपन मिथिलामे बहुत फेमस यऽ। अरिकञ्चनके हमसब जे छै से तीमन बनाकऽ खाइ छी। देखियौ ई गाछसँ भी अहाँ सब सब परिचित हैब। जहन हमसब स्कूल जाइत रहियै तऽ रस्तामे ई गाछके देखै छलियै हँ, आ रस्तामे जहन जाइ छलियै तऽ एनाके छू दै छलियै। देखियौ ई पूरा सब मुरझा जायत। छुइ मुइके गाछ कहै छै एकरा, ठीक छै, छुइ मुइके गाछ कहै छै। तऽ एहिमे बहुत सारा टाइम हमसब जे छै से गवाबै छलियै जहन बच्चामे रहियै तऽ। देखियौ गाय सबके सब एतऽ एलथि हँ घास खायके लेल। नावके सवारी अहाँ सबके याद हैत, ई अहाँके कन्दर्पी घाट पर देखैके भेटत जे नावके सवारी होइ छै। लोक सब एहिपर बैसै छथि आओर ओहि साइडसँ दोसर साइड जाइ छथि एहि नावके सहारे। हमहूँ सब एखन एहि नावके थ्रू ओहि साइडसँ दोसर साइड जायब। नावके सवारी हमसब केने आयब, देख सकै छियै कते मजा आबै छै नावके सवारी करैमे। की बाबा कतऽ घर यऽ अहाँके? करणपुर। घुमै आयल रही? केओ मोन लगै छै? बैसते नहि छथिन। ई कन्दर्पी घाटके मिथिला विजय स्तंभ छी और ई जगह बहुत ऐतिहासिक छै, देख सकै छी अहाँ। मिथिला विजय स्तंभ।